रो मंगला हाँ, कह ना। रो भोर सब बैसल छियै अखन तक एक बोहनी नहि भेलौ हँ। नीक से पूजा तूजा तू केलही कि नहि रो पूजा कर लियो भोरे दुकान अखन तक कहाँ एलौ हँ गैंकी सब ए भोरे में नहा लिए पूजा कर लिए यो कनि धूपो धूपो तू बार दही बुआ धूप बार लिए रखनी बखर तो दुकान खोलते चाबी एबे करते माँ हमनी कहाँ साड़ी लेबै 5000 बाबू गो बाबू गो बिका दिया हम तोरे खातिर। कनि एक रति नीक साड़ी कीन दिहे की करबी आ पाबनि छौ बरस दिन के पाबनि छै से कहियो बरसाइत ने पाबनि ओते छै, की टेको करबी? रहतै तब ने बढ़िया लेबै। जाहिमे कारबार करै छी वही दोकान चल। कमो दाम लए कऽ पाबनि होइ छै आ बेसियो दाम लए कऽ पाबनि। एते कभी तऽ हम पेड़े से घुरि नहि जेबो। नहि कनि हे देखै छी केहन घुरि नीक जाइयो हम पुतहु पेड़ा छौ, से। कनि नीक साड़ी कीन देबी तऽ की नीक हेतौ साड़ी। ममत नहि लगै छै लै लए जाइ छियै तऽ कनि नीके ने लेबै रे। नहि नीक कीन दिहे जाहिमे कारबार करै छी ना। बौ कहतौ की हमरा 10,000 वाला कीन। उ तू ओकर में साड़ी नीक नहीं रहे छै। एही में कारबार करै छै माय चलू ना। ओकर में नहीं जेबो, ओकर में निकला साड़ी नहीं रहत रहे छै। बड नीक राखै छै चलू ना। एकरा में हम सब दिन से कारबार करै छियै, एकरे में उधार पुधार पैसो के एकरे में लै छियै हम। 12 बाजल जाइ छौ अखन तक एकोटा नहि किछु बिकलौ हँ, बोहनी टा नहि भेलौ हँ बुआ। अहिना मे तोरा दरमाहा देबो हम, हमर पेट तऽ भरबे नहि करतौ आ तोहर कतऽ से हम भरबो? की करबो तऽ आब? आ पैसा छै बढ़िया ना, छै दुकान वाला। तऽ पैसा छै तऽ दोसर गोरे में लेबै, ओकरा में नहि लेबै, नीक साड़ी नहि रहै छै। आब कहै छै एतेक माय तऽ एकटा नहि बात बात के कहतौ, बुझै छियै अहाँ उधार- अपने जीव ऐ, देने रहै छियै। उधार लेल गेलियै हम एकरा दुकान में। लेली ना। आ मोल लेले जेबै हम दोसर दुकान। नहि नहि अकरे आँय? चल। की कहतै दुकान वाला? चल ना एकरो में सब चल। रंग के साड़ी रहै छै, साड़ी वाली गई। देखियौ तऽ कतेक साड़ी आओर छै। चल, साड़ी वाली जेना देख घरमे केना करैया छोड़ै तेना छै हमरा एकरा बाहर देख नहि केना जेबै। छोड़ै छै देखियौ एहिठिना बैठ कऽ देखो। चप्पल खोलि ले ओते जेबही तऽ ओते चल। कहियो ने साड़ी देखै लए। यौ ने भीतरे मे वही कथा बैसू चलू बैसू ना। बैसू। बैसू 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 मैं यौ एहि कतऽ यौ की ले मैं साड़ी लेबै तऽ की लेबै? रो मंगला देखबी की सामान लेतौ से देखा। कनि बढ़िया वाला मे से हमे माँ एना सुन ने। ए, कथी हल्ला करबा तू? ओ तऽ बैठे छै एना ने। सुन ने बौआ, हाँ कनि कमे दाम वाला दिअ बुझली? नहि। पैसा बेसी नहि छै। हमरा 5000 के साड़ी लेबै। ए, बैठ चुपचाप। पहिले बैसू पसन्द ने करू देखा ना। दै छी। ये बैसू पहिले बैसू। फरिया जाइ छियै। दे ओकरा ओतऽ के बैठ चल ओतऽ। ले मैया देख ई साड़ी देख। हाँ। कनि हॉल के से दिए भरि गरा कनि पैसा नहि छै। हेते हॉल के मसे देऊ मैया ले देख। ई साड़ी हम 200 वाला नहि लेबै। 200 वाला छै अहाँ केना बुझै छियै? ई साड़ी बड़े खरखर छै। देखी तऽ कते लरम साड़ी छै। अरे और अच्छा देखो निगाह निगाह देखा दह ओ निगाह निगाह देखाब। नहि हम 5000 वाला साड़ी लेबै। 5000 वाला? हाँ। अच्छा लिअ ने पसंद करू। मैया गई एहि लए हमरा लागल भैया। दुकान। मैया की गई करबै हे? निकाल दे ना हो। तोरे पुतौ छियौ। हेरो हमर पुतोह छै कि तोरा से कोनो मतलब ई नहि ने छौ? नहि। हमरे छियै। ए तोहर छियौ। हाँ तऽ लोक के छै टोल पर का। हमर नहि छियै तऽ तोहर छियौ। अरे एहन बाप रे। कचुआल छी बियाह तियाह नहि भेलै यऽ? बाप आँय? रे, आँखि लगबै छी हमरा बहुरिया का? ओते बजबह। बजबै ने देखने नहि छी कहियो मौगी छोड़ी का? भेल लै बैठू ने। देखू ने नजर गरेला रहै छै हमरा कनिया पर। की भेलै रे? बढ़िया रेंज के अरे साड़ी इहो सब देखू। छियै। आ देखू आ इहो की देखा। के वास्ते लेबै? ए? बियाह के लेब साड़ी? यहाँ आ के की हमरा और के मतलब गरीब जीवन गरीब नहीं छियै, नहि पैसा नहि बड़ एते कयल कीमत छियै। के साड़ी अहाँ तकरा अहाँ दुसि निकाह देलहुँ। साड़ी दिअ कहियो ने। बरसात के लागी साड़ी दियौ बढ़िया वाला। ये बरसात वाला देबा बुआ मंगला। हई देबा। साड़ी नहीं लेबै। हाँ निकालै छै ने। हई ला हई देखा हई ला ई देखा। ई साड़ी हाँ, केहन यऽ ई? ई ओते नीक छै, ऐसे नीक नहीं यऽ। सबसे नीक छै यहाँ साड़ी। ई कने हमरा नीक नहीं लगलै कलर। नहि नीक लागल? तोरा ले, तऽ कोनो आब कलर देखाउ, नहि नीक भीतर लगै छै। गोदाम से ने आत। गोदाम से ई ने देखू। हाँ ओ छलै भीतर छै। में गोदाम बड्ड में नीक छौ ने। लगैया जेहने ठोर में लाल यऽ तेहने देहो में लाल लेकिन रहत। हे बड़े मोट छै, हमरा बड़ गर्मी लागतै एहिमे। तऽ गर्मी नहि लगै छै तऽ ठंडी लगै छै। हैया लिअ देखू। लिअ। हैया लिअ देखू हैया देखो। हैया हैया ई साड़ी लेबै बरसाइत मे पिन्है ले। इएह लेबै? हाँ एकर दाम कतेक होइ छै? एकर 8000 पड़तै। आर तोरी के एकर 8000 एही साड़ी के हौ? हाँ आ तोरी माय के तोहाँ कहली दोकानदार बड नीक छै आ देखी कतेक दाम कहै छै। तो भरि गरहा साड़ी लेबी तऽ दाम कहतै ने रे। इएह देखू ने ई पसन्द साड़ी कते नीक। एहि लगरा लए कऽ एली दोकान। आब दुनू की गोरा करबी? एते लेल तऽ दुनू माय पुता चलि जैतियै ने। अकरे पसंद से नहि हेतौ, करबही की आब? हाँ? ओ साड़ी नहि ले। नहि, कते हम टका इएह छौ? साड़ी। कते टका छौ लाबने? चक्का हम 2000 लाबने छियै। आ वो साड़ी लै छौ 8000 के, हैं? की करबै, कमे दाम वाला लए ने लिअ। नहि, हम नहि लेबै। सब दिन बरसाइत पाबनि आबै छै, एक साल मे एक जब बार तू आबै बुझली छै। हमर घर वाले एहन छै तऽ तू ट्रैक्टर में जे माटि काटै छलै ई, हैं? 2000 आठ टका हजार देलकै, की लगाबऽ पड़ै छै, करबै? 10,000 लगाबऽ पड़ै छै ने, 2000 लए कऽ एली, एहिमे सँ लए ले एक दू लिअ सए ने, एहिमे से लए लिअ, की नहि, नहि करबै? लेबै। पाबनि ए, कए ले। एकरा दोकान मे तब नहि लेबै कपड़ा। लियौ ने। एहिमे से पसंद करू ने। एना कऽ बैठ रहलै हँ। छै। आ मन कहै छै कोन लिया कोन ले। आ बाबा, हाँ। ए, तोरा साड़ी दिस ताकबी के ओना माथा ताकै छी? मैं साड़िए दिसन ताकै छियौ, साड़ी देखा दै छियौ। ओकरा तू की हिबै छी? उ तऽ साड़ी के हिबै छै, तऽ ओकरा की साड़ी हिबै छी देखा तू? दै छियौ भैया, साड़ी देखा दै छियौ। साड़ी देखा दै छियै, नजर लगा के ई छोड़ि छै देतै। साड़ी के, नजर उ नहि हिबै लगबै छै छियौ। एकरा। रख। एहिमे है सजा देखी। ले एकटा बात। देखी, my my के पसंद तऽ दिअ ने सब। लाल छै, ई बढ़िया लगतै। पाबनि नहि करे के ने छै। हम नहि लिअ सकबो ओते दाम वाला। माइये के फेर पसंद तऽ दिअ फल ने। फूल कनिये चीज देखियौ ने, डाली में एहिमे लिअ से देखियौ ने पड़ता। ई साड़ी नीक नहि छै। तोहे नीक छी ने साड़ी, आब लोहो पिनबी नीके लगतै। चल फिर अगला छै साड़ी की कते लाइट दै केहन छै। नीक लागैया साड़ी, लए लियौ ए, ने। तोहे के बात छै, केहन नीक लगै छै? आर तोरी गीत नजर गरे न छै हमरा मुगी नहि पर गराने बुझाइ छियौ छै। भैया। की करबै तऽ? आ पैसो ट्रैक्टरो वाला पैसा देलकै 2000, आब लए ने लिअ, कतऽ जेबै? आ नहि, दोसरो हमरा दोकान पसन्द छै। आ दोसरो हम दोकान कहलियै जेबै तऽ दू 15,000 हजार मे मिले जुले के फल फूल, फेर एकर साजा लिअ पड़तै, बलौज लिअ पड़तै, कन्हा होइ छै। 2000 मे भए जेतै सब। दोसर पाबनि मे 10,000 वाला अहाँके साड़िए कीन देब। हम मिला के दे दे ने हो। दियौ, मिला के दियौ, एहिमे लए लेतै। हमे एहिमे सँ लए ले, लाल छै, इएह लए ले। चल, हमरो इहो बात राख। इएह छियै साड़ी। एके छियै। एकरो दाम छै ओते? एकर 5000 पड़तै। एकर पाँच हट हजार? नहि लेबै एकरा दोकान मे, चल ओहि दोकान मे। बुआ, 5000 लै छै, 5000 लै छै। देखै छी ने, एक 5000 दोकान देखी तऽ छी। कहै छै 5000 एकर। मिला के तोरा कहलियौ बुआ। एहिमे से लए लिअ ने, पैसा 2000 यऽ, करबै की? कतऽ बुएबै एहि रोड मे? ओते दिन से कमाबै छियै तऽ कथी करैत रहै छियै जे हमरा सब तऽ ठकबे करै छै और क्या? दोसर पाबनि मे निकाह कीन देबो। दोसर पाबनि मे जहिना अहाँ कहबै ने, 10,000 वाला, अखन 10,000 कमे वाला वाला कीन लए ले। पैसा ओकरा 2000 देलकै, माटि काटलकै ट्रैक्टर वाला। अहाँ देखियौ तऽ अपन देह पर नीक लगैया? देब। हमही पिन्हबै। वएह पिन्हतै। आर तोरी के देखियौ ई यौ। नहि लेबै एते महग वाला, बुझली? है ले भैया, है ले, है एहिमे ले। से ले चल। एकटा सजो कपड़ा दए दे। चलो, हाँ। अहाँ देखू तऽ। हमही पिन्हबै, हमरा देखबै छियै? अहाँ देखियौ ने। एके रंग छै, एहि लए लाबला लोग छै बैठल दोकान मे, किनै छै। भैया, है देखो। ई सादा छै कि ब्लाउज छियै हो? सादा के छियै। आर तोरी के ब्लाउज के कपड़ा ब्लाउज छै। छै। ब्लाउज के बात छै भाई। ई दोकानदारो के बकनारि बना देतै दोस्त। छोड़ दे बाबा, छोड़ दे। अथी भार पर देने रहे सजा कपड़ा छेबे करे। वएह सिया देतै ने, वएह। ठीके कहलकै। हाँ, हँ। साड़ी आ बनोइ दए दे, चल। ई ब्लाउज? हँ। हाँ, एक तऽ एहिमे एके रंग। ललका लगतै ने। लव के भेलै ने, सजा कपड़ा घरे में छै। चल दै पनी में। लए दे। लिअ, लए लिअ एकटा पन्नी मे लिअ। ललका लगतै एहिमे। ब्लाउज कपड़ा लबका लगतै। इएह लऽ लेबै। ले ले ने, यार लाल पियर हेबे कर छै बरसाइत में, चल। ल, ओकर लिअ। क्या टका? अच्छा, हम कहै छियै, तू भले दे ओहिमे। My मिला लेतै, छोड़ि ने दियौ हम चल अहाँ तोरा कथी के चल। बचबै? पैसा नहि छै। उधारिये लेबै। हाँ। ओ my के मेटर छियै, चलू। अरे महाजन यौ। हाँ। हमरा तऽ अहाँ चिन्हते हाँ। छियै। हाँ, कहियौ ने। बलौज के नुआ के कते भेलै? 500 भेलै ने? 2050 टका भेल। है, 2000 के साड़ी छै? ओ 500 के साड़ी छै। नहि नहि, 2050 टका अच्छा भेल। अहाँके गप रह, 1500 रुपैआ लिख लिअ। बरसाइत अहें बना लै छियै की लूटि के खा तू चुप ना, तू बड़ बाजै मिला के कहलहुँ, 50 टका अपने नहि दियौ, 2000 दियौ। अच्छा, ठीके छै, लिख लेब। बोहनियो नहि भेल यऽ, सब किछु दिना दियौ एकरा ने। उधार पुधार लै छै, ताहि दुआरे एक देखियौ, पैसा अथी मोलो करै लै छै। छियै अहाँमे, उधारो लै छियै अहाँमे, एके बेर हाथ दर्द करे करबै तऽ नहि ने हेतै। आब से नहि ने कहै छी अपनेके। बौआ। बोहनियो नहि भेल यऽ, किछु तऽ शगुन बौआ, बनबऽ मारि पड़त। काटलकै ट्रैक्टर वाला मे, बुझलियै? हाँ। परसुका डेढ़ देने छै पैसा के, 2000 देने रहे आ मूल कच्ची छै, ले ले फल, एकर मे नहि फूल सब। लेबै माय, दोसर दिन से। ए, तू बड़ बजे बड़ बजे तू चल चल, चल। ई के छी, नहि चिन्हलो। पुतोह छी। ए धिया पुता। बरसाइत पाबनि छी तब एलियै हम अपना से। अहाँके परसू हमे साँझ मे आबि कऽ हम अहाँके पैसा दए देब। चल लिअ हेतै लिखऽ पड़तै ना हँ लिख लेब। अच्छा, लिख बेसी लेब। नहि लिखब, 1500 टका लिख लेब। अच्छा, ओहिसँ हेतै। फाइल हम नहि देब। 1700 कए देबै हे हमरा नहि सबके यौ। घाटा लागै छै, घर के नहि, भाड़ा नहि, देबऽ पड़ै ओ छै। बात नहि चलत, 1500 के फाइल हम नहि देब। लॉकडाउन के दू हजार मारल के देबै। फाइल नहि छै। लिख दियौ। हेतै, लिख देबो जो। चल। सबटा बात आबैया हमरा दिमाग के। चल ना घर।